छोड़ा बियाह कए लेलकै। तोरा कते दिन से कहै छियै बियाह करबै हम, बियाह करबै हम, तू बियाह कहिये नहि दै छै हमरा। हरौ, पढ़े लिखे के नाम नहि लै छी और बियाह करबै, बड़ सुरता चलै छौ तोरा रौ। ककरो कोनो छौड़ाके नहि देखै छियै। जहियासँ छौड़ा सबके बियाह भेलै तहियासँ एको बेर नहि कोइ आबै छै। एगो हमही ओहन छियै जे अखनी तक नहि भेलै। अच्छा रुक जाइ छियै, बाबूके कहबै आइ, आइ जे देखै छियै नहि जे अगर कहतै तऽ आइ जाइ छियै हम सफाइ ककरा अथी कए कऽ राखि देबै। छ बाबू अङ्गनामे हो आरो तोरी के ककरो ने देखै छियै अङ्गनामे, कतऽ चलि जाइ छै बुढ़बा थाह नहि चलै छै। एकरा कहै छियै तऽ ई बाते ने बुझै छै। आइ नहि छोड़बै हम एकरा, देखै छियै हेतै तऽ छत पर देखऽ दे। बाबू हो छ कि नहि एको बेर मुँह से भफड़ियो चलै छै? आइ तऽ हम एकरा छोड़बै नहि। आइ देखै छियै हम, कहै छियै तऽ बाते नहि बुझै छै। ई कहैत कहैत हम थाकि गेलियै आ ई बाते ने बुझै छै। केना छौ कहबा तू खिसियबह नहि ने? अरे घोड़ा जकाँ खिसिया जाइ छै। अरे घोड़ा जकाँ खुद कहै छी, की कहै छी कह ने रौ। कहबा कहबो कब कह ने तऽ। हमरा खिसिया जेबह तब। अरे शरमाइ छी छोरी जकाँ कथी लए, कह ने की कहै छी। तऽ कहि देबा। कहबी नहि तऽ केना बुझबो तऽ? खिसियबह तऽ नहि ने? तोरी भर कथी लए खिसियेबो रे, बेटा छी आखिर ने, कथी लए खिसियेबो? हमरा उमर के सबटा छोड़ा बियाह कए लेलकै। तोरा कते दिन से कहै छियै बियाह करबै हम, बियाह करबै हम, तू बियाह कहिये नहि दै छै। हरौ, पढ़े लिखे के नाम नहि लै छी और बियाह करबै, बड़ सुरता चलै छौ तोरा रौ। तू कहला नहि खिसियेबै नहि खिसियेबै, आ मारि देलक एक टटका। ना ना, सुन सुन सुन। आँय? एहि दुआरे नहि कहै छलियै हम। एक कहियो लए कऽ भागि जेबो ककरो कतौ कोनो मात चलि जेबो हम। एक तऽ तू बाबू बाबू कहै छी और कह ने पापा जी रौ पापा जी, और तू कहै छी बियाह करबै। तऽ अतनी टा से हमरा सिखेली उ कहला। तोरा तू आइ एते घोड़ा जकाँ कुदि के रहै छ और पापा जी कहै लए बिसरि जाइ छी। देखत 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 सब घर में देखत हमरा उमर के छोड़ा के सबके भऽ गेलै ने बियाह। एते जल्दी बियाह करबी तू? हम नहि कहै छियै बियाह करबै। पढ़ अन सुन ने ठीक से। हाँ। हाँ, ठीक से खड़ा रह। पढ़ लिख कऽ नमहर आदमी बनबी, पैसा हेतौ तब ने नीक नीक लड़की मिलतौ। और घोड़ा जकाँ कुदि के बियाह करबी बियाह करबी, पढ़े लिखे हेबे नहि करै तऽ बियाह करै छी। अरे सुन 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 सुन, आखिर बेटा छै ने, समझाबऽ तऽ पढ़बे करतै। देखियौ ने सुन, पढ़ लिख बढ़िआँ जकाँ आदमी बन, कोनो चीजके नौकरी कर रो। लोकके देखै छियै रेल आरमे नौकरी होइ छै, पायलट करबै। बनै छै, हवाई जहाजके पायलट रो हम नहि पायलट। करबै, कुछो नहि करबै, हम बियाह करबै। अरे अनु सुन। हाँ कह। ई देखी तऽ ये कोनो आइ काम भेल रो, ई छोरा चप्पल और पिन्ह, लोक की कहतो रो? ओ नहि बुझै छै, ई डिजाइन छियै लबका फैशन, ओजका डिजाइन छियै। हे भगवान, हम अपना बेटा के एते बढ़िया सिखबै छियै, फैशन देखबै छै फैशन। अने सुन सुन, देखी आइ से की कर, हाँ। ई चीज सब हटा ले, बुझली? अकरा? हाँ, ई चीज सब हटा ले। अकरा कथी लए और हटेबै? ने सुन न। हाँ। बढ़िया जकाँ पढ़ लिख नौकरी कर तब ने बढ़िया छोकरी मिलतो, लड़की कनिया रो कनिया। अच्छा ओ छोड़ा सब जे कए लेलकै तऽ ओकर कनिया नहि नीक छै? हरौ, ओकरो आरके की बात लाबै छी? ओकरो आरके कए ले, ओकर बाप ओ जानी छोड़ा कनि होशगर भए गेल रहै। हरौ, ओकरो आरके बाहर खटै छै तऽ ओकर बाप कए देलकै ओकरा। तोरा जब ओकरा और जगह तऽ तोरा बाहरो खटल नहि हेतौ। ए खटबै हमहूँ की? हरौ समझ ने कनि नीकसँ बात, तऽ छोड़ा बुझै नहि छै। हम बियाह अरे करबै। सुन। जो बियाह करबै। फेर बियाह के बियाह नाम करबै ना, हम जो। उठ रौ, अने सुन न। हाँ। हमर बाप छियो, आखिर बाप छियो रौ। हाँ। हमरा कथी लए तू टेंशन मे दै छी? देखी तऽ केना बात करै छी, कनि बुझ सुझ न। अने सुन। हाँ। बढ़िया से पढ़ लिख। हाँ। बुझली? हाँ। और कनि नौकरी कर। हाँ। कोनो सर्विस पर बजो। हाँ। तऽ तोरा बढ़िया से बढ़िया लड़की, हाई क्लास के लड़की कए देबौ। पहिले पढ़ लिख, देखी तऽ कते लोग पढ़ि लिख कऽ कतऽ से कतऽ गेलै। तू ई नहि। चप्पल जूता ई, हे भगवान, तोरा हमरा पागल कए देतै। नहि, पहिने हमरा बियाह कए दे। हो बाबू लला छत्ता ठैया, चुक कहै छी तोहर हम पैया। हो बाबू लला छत्ता ठैया, छुक कहै छी तोहर हम पैया। कब तक रहब हम बन के कुंवारा, भटकब कहिया तक बन के आवारा। हो रहब कब तक हम बन के कुंवारा, भटकब कहिया तक बन के आवारा। बड़ा मुश्किल छै गुजारा एहन हाल में, शादी करादा, शादी करादा हो बाबू हमरा एह साल में। अच्छा, बियाह कर। No, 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 no. पढ़ै के नामे रहै छै, अच्छा, बियाह कर दे, पढ़ै के किछु नहि छै रे, रौ। रौ, पढ़, भाग, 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 पढ़, जो पढ़ जल्दी से तब बियाह करो। पहिले नौकरी कर, नहि नौकरी कर। रौ, खिसियेबै, रौ, रौ। नहि खिसियेबै। अरे अरे कहै छौ पढ़ि लिख कऽ नौकरी कर रौ, नौकरी तब कए देबौ बियाह। नौकरी पहिले बियाह, बियाह करतै बियाह। तू भग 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 भग। छौड़ा बियाह करतै बियाह, पहिले नौकरी कर तब बियाह कए देबौ, नहि तऽ डंटा से सोझ कए देबौ। प्रणाम। अगर वीडियो अच्छा लगल हैत सब्सक्राइब कए देबै, लाइक कए देबै और बेल आइटम के सेहो दबा देबै। अगर ओहूसँ अच्छा लगल हैत तऽ शेयर जरूर कए देबै। आ नीक नीक वीडियो देखैके लेल ई चीज सब अहाँ नहि करबै तऽ फेर अहाँ लए जायत कोना। केहन लगल यऽ कमेंट कए कऽ सेहो बता देब। नमस्कार।